नमस्कार, सादर प्रणाम संगे छठ के हार्दिक मंगलमय शुभकामना के साथ विराटनगर महानगर पालिका वार्ड नंबर 6 केसलिया रोड नहर चौक छठ के सौझका अर्घ दिन हम रामलाल कॉमेडी टीम लऽ कऽ आबि रहल छी। संपूर्ण दर्शक भगवान से आशीर्वाद लेबऽ के लेल आबि रहल छी और अपने सब संग राति भरि इंटरटेनमेंट करायब। अपने सब संगे ढेर सारे आशीर्वाद लेब और संगे कार्यक्रम करला के बाद में छठ के भुसबा, छठ के केतारी, छठ के केला अपने सब संग मिलजुल के खायब और बढ़िया से विराटनगर महानगर पालिका वार्ड नंबर 6 में भव्यता के साथ अपने सब संग रामलाल कॉमेडी टीम मनोरंजन करत और